जब दिल न लगे दिलदार, जब दिल न लगे दिलदार, हमार गलिया जाना, हमार गलिया जाना, आ जाना, आ जाना। वएह तऽ आ जाना आ जाना कऽ कऽ हमरा बेटा के जिंदगी में आबि कऽ तऽ हमरा बेटा के बर्बाद तू कऽ कऽ राखि देले। हाँ, कतऽ हमरा बेटा के ओते नन्हा से नाजुक उमर आ कतऽ से ई जे छै से बुढ़िया वाला उमर, आ से हमरा बेटा के फंसा लेलक सब दिना देओर देओर कऽ कऽ। कथी आ तब फंसा जे छै से लेलक? देखियौ, एते हल्ला नहि करू। जब आप सब जानै छै, आँय, पहिले रहियै भौजाइ, आब भऽ गेलियै बौ, तऽ बौ भऽ गेलियै तऽ आब कथी लए कथी के अहाँ ई नौटंकी करैत रहै छियै? की फंसा पहिले कह? लेलियै, फंसा लेलियै अपन करैत से रहै छियै। तोरा नीक नहि लगै छलौ, नन्हा सँ बच्चा के तू केला जिंदगी बर्बाद केले। की हम सपना सजेने रहियै बेटा के हम बढ़िया से एज हेतै तकर की बाद बात बेटा? जाइत बड़ा साइज के हम बियाह करबै। हमरो सपना बहुत रहे, हम कथी अहाँके बेटाके फंसा लेलियै? हमरा ओ नीक लगै रहै, ठीक यऽ? आँय, और ओकरासँ हमरा नीक लागै छै, प्यार मोहब्बत सब कुछ करलियै तब बियाह करलियै। तऽ अच्छा, अहाँके ई कथी पहिले कह। लागैया? यानी कि हमरा बेटा के में से घी शक्कर छलै आ तोरा से के जे छै से कथी रहै? ओ करैला नहि तीत रहौ तोरा? हँ, ओ तीत लगै रहै, ई हमरा मीठ बाप रे। लगलै। अखन जे गेलहुँ हन गैस भरबै लए, सब हमरा कहै छै ललमुनिया ई की करियै? उ लगै छै बहु नहि, लगै छै बहु my छियै। हाँ, एको फेर दिन कोइ नहि कहै खबरदार, छै। उ हमरा साँय छियै, हमर घरवला छियै ने, तऽ बहु my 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 नहि करू। कतौ जेबही, हटिया जाही, पेठिया जाही, कतौ जाही, खेत जाही, पथार जाही, खरिहान जाही, कोइ नहि कहतै कि जाही जे छै से फलामा के ओकर जे छै से बहु छियै, कोइ नहि कहतै। किया ने कहतै? हम ओकरा मानै छियै ने, उ हमरा बहु मानै छै ने, भऽ गेलै। हमरा दुनियासँ मतलब नहि यऽ। आ अहाँ जे जखनी तखनी आबैत रहै छियै, हमर बेटाके फंसा लेलकै, फंसा लेलकै, फंसा की लेलियै? उ जेना हमर उ सौस नटीन रहै तहिना उ सँ बेसी नटीन तोरा अहाँ हम छियै। एतबी कहै छी, तू बात मान, हाथ जोड़ कऽ तोरा कहै छियौ जे अखनो हमरा बेटा के जिंदगी से चलि जो। नहि, हमरा बेटा के नहि। जे छै से नीक घर में हमरा हाथ बियाह। जोड़ू कि टांग पकड़ू, हम आब अहाँके बेटाके जिंदगी से नहि जायब, समझलियै? हम अहाँके बेटाके जिंदगी में घुसलू, आब जिंदगी भर निभेबै। ई पहिले ज्यादा कह। बेसी हमरा तोरा अथी नहि बेटा के करू। उमर देखी केना ओकरा से हंसै छी बाजै छी, केना तू से मानलिही पता किया नहि। ने मानबै? उ कथी छियै? बच्चा छै, बेदरा छियै। बेदरा नहि छै। केना के बेदरा लागैया? आँय, अखन ओकर उमरो पुरलै हन। उमर नहि पुरलै तऽ उमर के कथी देखै लए तप्पन जियै? उमर देखी, तप्पन उमर देखी आ ओकर उमर देखी। कथी भऽ जेतै? हमर उमर कते छै? 30 साल छै। जहिया हमरा बेटा के खाय खेलाय के उमर हेतै, जहिया जवान हेतै, तहिया तऽ तू जे छै साथ वाली भऽ जेबही, दादी तू बनि जेबही। दादी दादी बनि जेबै ने तऽ कोनो बात नहि छै। आँय, कम से कम हमरा हमर सैं तऽ सम्हालतै ने। उ फुटि कऽ जवान हेतै, हम बूढ़ हेबै तऽ के सहारा बनतै? हमर सैंये ने। गे धछिया गे, हाइन वाली के हाइन होइ छै आ जकरा हाइन तोरा हाइन के काटिए छौ फुटल। देखियौ खबरदार, हम जे कहै छी, हमरा उ घरवला आ उ ससुरारि के अपन कोनो चीज के याद दिलाबे के कोशिश नहि आब हम करू। कते लोग के जवाब दे, मन न होइया घर से कतौ निकले के, मुंह देखे के। एना करू ने, सुनू ने। दैबा हो दैबा। ऐ, अहाँ ने अपना बेटी लए चलि जाउ, हमरा दुनू सैं बौह के एहिठिना आजादी से रहै लए दियौ, समझलियै? तोरा लाज शरम नहि होइ छौ? माने हम अपन घर दुआर संपत्ति सबटा राजकाज छोड़ि कऽ आ जाइए हम बेटी लग। संपत्ति गे कथी? निर्लज्जी। से हमर राजकाज संपत्ति हमर, अहाँ कथी लेबै? फूल अथी फूल बड़ी अदौरी लेबै एतऽ बैठल बैठल? ई जे छै से तू एना कऽ बियाह कऽ लेली हन, आइ जो समाज हर चीज लगन तू बियाह केली हन, आइ जे छै से प्रेम विवाह केली, जाइ छियै 10 गो लोग के कहै ला, ई नहि 10 गो तब तोरा लोग, देलियौ, ओ तोरा। हमरा अगने आबै ने तऽ हमरा बड़ नीक लागै देखैमे। धीरे धीरे हमरा प्यार भए गेलै आ प्यार हेते हेते जाके अपन एक दूसरे से मंदिर में अच्छा, शादी कर वएह लेलियै। जाइ छियै कहै लए जे कहै लए। समाज बाबू, समाज कहै छै, समाज कथी दसे कहतै? समाज घर बसै छै आ दसे समाज से उजरै छै। धीरे वएह जाइ छै धीरे सब। प्यार को बढ़ाना है, आपके बेटा के लिए हद से गुजर जाना है, कुछ भी करिए। लाज शरम तऽ एकर हेबे नहि करै छै, हद से गुजरै छै। और की वएह जाइ छै पंचायत में तू आब कहिए। ना अपन घर वाला ला हद से गुजर जेबै, दुनिया से लड़ जेबै, लेकिन अपन सैं के नहि छोड़बै। केना एगो के छोड़बै? छोड़ देलियै, जाइ छै दोसर के समाज नहि के कहबै, छोड़बै। समाज लगन अखन तोरा नहि एठमा से हमरा बेटा के जिंदगी से हटा कऽ आ तोरा सैं लऽ कऽ भेज कोन देलकौ तऽ बात देखी। कट्टी सब, कोन बहमा के पोता सब आबै छै हमरा निकालै लए? आबै, हमहूँ देखै छियै। बाप रे बाप, कते लेट भऽ गेलै। कखन हम खेनाइ बनेबै? काल्हि दाइ कहलियै गे यौ दाइ। सामान आ आनि सुनू दियौ। ये, सुनू। देखियौ। अहाँ घर जाइ छलहुँ। हमरा अहाँ जे घर? छै, हँ। कथी लए जाइ छलखिन हमरा घर? केहन जे छै से ओ अथी खानदान सँ ओहि लोचना के बेटा के अहाँ बियाह करा देलियै? हँ? देखियौ, लोचना बेटा के केहन खानदान से बियाह करा देलियै हम तऽ कते नीक खानदान से बियाह करा देलियै से पहिले कहू तऽ केहन खानदान से बियाह केलियै हाँ, तऽ ई ओ केना बोलै धचिया छथिन? मौगी की कैलक हन जे हमर बेटा देखियौ कतेक नाजुक छै कतेक कम उमर के छै आ से जाकऽ जे छै से बौआ बौआ दियोर दियोर करैत करैत से बना लेलकै आ जे छै से बियाह कऽ लेलकै ना बियाह कऽ के हमरा घर आबि गेलै ना कहै छै हमर से छी आब कहू केना हमर गुजर जैतै तऽ एगो चीज कहथुन जे हम ओकरा बियाह करेलियै बियाह दुनियामे सबके सब करबै छै से पहिले कहू तऽ हम जनैत रहियै जे की कहै छै ओ हिनका बेटासँ जाकऽ बियाह कऽ लेतै हँ ई पहिले हमरा कहू पर एलखिन हँ बजै लोचना के बेटा के जे बियाह कऽ देलियै बेचारा के तऽ एते मोटका कोचना दऽ देलकै ई पहिले कहू ओकर जे छै से मौगी जे छै मिरचैया वाली तकर तऽ माइयो के दोसर सैं कऽ लेलकै ओहि सैं के छोड़ि कऽ दोसर सैं कऽ लेलकै आब ई मौगी ओकर बेटी देखियौ इहो की केलकै जे लोचना के बेटा के छोड़ि कऽ हमरा बेटा से कहै छै बियाह कऽ लेलियै तऽ लोचना बेटा के छोड़ कऽ ई जे एना बजै छथिन तऽ मुनि महात्मा को एक से गलत बच्चा नहि जन्मै छै ई जेना बजै छथिन से तऽ ओकर बियाह करेनहार कऽ देलकै ए, आँय? तऽ इहो नीच- लोकके बियाह करबै ए, छथिन नीच तकर खानदान के की? ए, नीच खानदान के रहे तऽ नहि करे के चाही नीच अच्छा जेहने खानदान के। हम तेहने तू तऽ आ बेटा के सम्हारू गन नीच खानदान के कऽ देबै जेहने तऽ कथी अपने करियै छथिन हम? सत्सैया वाली तेहन आँय? सत्सैया फेर वाली मुँह खोजि खोजि से कऽ करै हिनका से छथिन कमे सच से जाय ना, जाय शरम अपने छेबे नहि छै करे। देने बेटा भऽ जाइ छियै सबके कहै लए आ पंचायत सबके बैठतै कहै लए। पंचायत मे अहूँके बोलायल जाय तऽ बोलायल जेतै तऽ तकर कथी भऽ बाद जेतै? सब भंगठी जे कऽ हमरा की हमरा समझेबी गे माय की समझेबी तूहो बियाह करली ने हमर बापके छोड़ि कऽ दोसर बियाह करली ने तऽ हमहूँ हमरो दोसर सएह पसन्द एलै तऽ करलियै आँय जे तू अपन पसन्द करली ओ हमरा पसन्द नहि एलै तऽ हम अपन दोसर सएह करि लेलियै कथी छियै हँ देखले हँ, एकरा बेटी हम देखले देखा दै सिखतै छियै। ने सुन पहिले बतिया ले बुझलिही ना हमरा ए, नाक राख तू कटा बाद दे। में तोरा से हम फैसला करै छियौ कथी भेलै एगो कथी चीज भेलै सुन कथी हेतै बुढ़िया जे अथी उ जे जाइ है ललमुनिया जे जाइ है हमरा से लड़ै ले हँ से तू तऽ जे लड़े ओकरा लए बेटा जाइ छौ के- तऽ जो ने लड़ के फाड़ा बनि कऽ हमरा कथी आइली तऽ कहै लए खाना बान्हि कऽ हम कथी लड़ियै से पहिले कह तू जे ओकरा बेटा के फसेलही से हमरा पूछि कऽ फसेलही से तू पहिले हमर कह ना। खर्चा जोड़ै छी तोरा हैं? पूछि कऽ फसेबौ तऽ हमर खर्चा तोहर खर्चा नहि हम जोड़ै छियै तू हमरा से लड़ै लए जेतै हम बियाह करै छै सबके सब तऽ हम तोरा कहलियौ फंसा लै लए ओकरा बेटा के तऽ बियाह कर देली तऽ की कर देली तू उपकार कर देली उपकार बियाह जे नहि कर देली से केलियै। कर देली ओ हमरा नहि पसंद रहे अपन मर्जी से अपन जिंदगी के फैसला कर लिए अपन से खोजलिए ताहि में तोरा कथी लए तऽ फटै तखन छौ तखन तू हमरा नहि फटैया फटै छौ ललमुनिया के बुझलिही ललमुनिया के ना? फटै छै तऽ हाँ। जो दुनू टा एक दूसरे के फाड़िए हम किया हमरा फाड़बै कथी के तू छै फाड़ही ग हम हमरा किया किया जे फाड़बै? हम उपराग देला बियाह कर उपराग देला देला। मतलब की तऽ बियाह एक कर देली दूसरे तऽ तू के जो ने दादी बनली रह आगू बढ़ के तऽ जो ने दादी के? बनली रह हम दादी नहि बनल रहियै, आय नानी तू बनल रही, आय तू बुझलिही हमर ना? बियाह नहि करती ने ओहि घर में अच्छा, तऽ हाँ। आइ हम अपन जिंदगी के फैसला खुद करतियै तऽ एहन तू- घिनमा घिन तऽ नहि सुन ने, हतियै तू ताहि दिन किया ने कहलही जे ताहि हम दिन नहि करियै। बियाह करब एहि किया मर्दाना करब? सँ। तो ओकर दोसर बेटी के ओकरे बियाह बेटा करी सँ तऽ दूध बेटी पीबा, तोहर बच्चा कर सँ देतौ, कर, बियाह नहि ओकरा सँ करबै। मन नहि भरे हौ। मन नहि भरे हौ। आगि मन देने नहि मन हौ, भरलै। बल देने हौ नहि तोरा। मन भरलै। आँय? हमर जे छिहत्तरी से जे हमरा खोजलियै से अपने मन देहमे भरै अथी छै। करै छी, आ हमर नाक कान कटाबै छी, अपने तऽ अपने लड़ै छी छी तू तू बैठ कऽ। अपन बेटी के आँय? जेना छिहत्तरी बेटी के बनेने तोरा छी तेना कहला सँ दोसर के हमरा करै बेटी छी। प्यार धऽ कऽ फेकतौ सारा जीवनमे। खाक जीवनमे नहि फेकतौ। हेबी, कहला सँ खाक हमरा से फेकतौ। नहि, हमरा से लागबी तऽ नीक से लगिया देबौ, भिड़बी तऽ भिड़िया देबौ तोरा हम। भिड़ा देबौ, बुझली आ कि नहि? झाँपि कऽ बढ़िया के ठोकि अच्छा, देबौ, कल्ला ठोकि पर देबी मसाला तऽ तोरा पीस हम देबौ, छोड़ि बुझली देबौ। ना? तोरो झट्टा कहलकै पकड़ि जे कऽ पोटा कनि निकालि निकालि देबौ। कऽ देख लही ने, समझली? बगी छह तऽ उल्टे हमरा बियाह से देलियौ। लागल, कोइ हमरा थूकैत नहि रहौ, आ तखन की अच्छा। कहै छै, लड़ कऽ ने ललमुनिया थूकै नहि रहै सँ। तऽ हम तोरे बेटी जकाँ आँय? उड़ल रहि रहियै। के उड़री तऽ आँय? कहाँ उड़री आब छी, हम उड़ारि उड़री गेल छियै, रही, कथी तखन करबी? बियाह हम केलियौ, करलियै बियाह, एखनो कथी उड़ारि करबी? गेली। कथी करबी? बुझलिही ने? कथी हैया करबी? देखियौ ने, देखी, हैया देखियौ देखी। आबि कऽ हमरा से जे लड़ै लए जाइ छियै कथी से। जाके कहै लए देखियौ जाइ ने। छियै? गे आँय? ये केना ने कहै लए जेबो केना ने कहै लए जेबै? करा देलकौ तोरा लोचना के बेटा सँ तऽ ओकरा हाँ, मटका तऽ लोचना कोचना पोचना के बेटा से लाज करेलकै शरम ने नहि होइ उ छौ। हमरा मरचाइ जकाँ तीत लागै रहै आ तोहर बेटा हमरा मीठ लागै छै मीठ की लागै कहै छै छौ हमरा ने, तो पूरा के हमर उखाड़तै ताहि दिन कथी किया ने उखाड़लही? कहलकै? गेलियै हन आ मुखिया के सरपंच के वार्ड के सब पूरे गांव के जे छै से तऽ कहलियै दुनू का चार चार चौथ मुंह पर थूक धऽ देतौ के हमरा के थूक देतै, थूक हाँ। देतौ तोरा। कथी बुझलिही? देतै? हमरा किया आँय? थूकतै? किया? हम अगला उड़लियै, हम अगला उड़लियै अगला भरि तू। कऽ भगुआ पीने छी उड़री, भगुआ के उड़री, हम फाड़ि ढंगरी देबौ तू, कनि उड़री फाड़ि कऽ ढंगरी देख लही अपना ने, छियै हमरा तोहर छियै, खानदान छौ पूरा तोहर खानदान छौ, दिमाग बुझलिही खराब ने? हमरा खानदान जिया के कहैत रहै छै तो सब कहै छै कहली तऽ मुँह निर्लज्ज पर तोड़ कहाँ के रहै जतबी कहै छौ ततबी हैं? जे छै से- गाले कथी मौगी जे चोकरा फाड़ि जाओ अपन, हम गाले जाइ छियै, हमरा से लड़ै लए कऽ जायब। लड़ै लए तोरा तऽ नीक से मरचा लगेबौ घुटनी मरचा लगेबौ आरा मशीन जकाँ तोरा चीर देबौ तोरा ना आया, उठली। कथी के हाया? बेहाया उ छै, बेहाया अहाँ छियै। उठली केकरा छै? अहाँ छियै दुनू टा एक मिल तऽ कऽ तोहर माय जे छै से भातरी सात सैया वाली सात गो सैया कहि दो हाँ, तऽ माय जे छै से छै आँय? छै उहो रहै उहो से अपना अहाँ सैया के कम छोड़ कऽ हेबै खैले रहै अहाँ कुमार मे कम हेबै अहाँ तऽ खेलकरी हेबै हमरा तो अहाँ बाजू, तऽ हमरा तो छिहत्तरी बाजू। हेबै ओहो उ छिहत्तरी जे छै से एनाहि की केलकै जे सैया छोड़ि कऽ सैया केलकै तऽ तें जे छै ओहने खोजि कऽ सैया वाली केलकै जे ओहि सैया के नहि नीक लगलै दोसर सैया केलकै हाँ नहि नीक आगे लागल तोहर खानदानी मे एनाही छौ खानदान मे कथी लए रहतै हमरा पूरे आँय? तोहर भौजाइयो तोरा भाई के छोड़ के दोसर सैया कह लेतो आँय? अपन अपन सब पूरा जिंदगी छै खानदाने। चाहे से के छोड़े कि जकरा छोड़े हमरा ककरो से जे मतलब नहीं छै जानवाला अपन है। जिंदगी से मतलब छै। चुपचाप जे छै से भरमा शर्मा बेसी- अगर इज्जत अहाँ बचबै के छौ फालतू बात तऽ तू नहि चल करू। जो इज्जत बचबै कतऽ? छौ तऽ चल जो कतऽ? नहीं तऽ तोरा काल्हि पंचायती बैठतौ सब भोरे भोरे अच्छा आ ओहि पंचायती में तोरा फेर ओहि से हमरा इज्जत हमर छै बनल और इज्जत चलि जेतै ने अहाँ बेटा खातिर तऽ ओकरो हम नीलाम करि देबै तोरा सन सन मौगी कि अच्छा। निको निको मौगी जे छै से एना में बदलाम हेतै हाँ। और देवर और भौजाई के कते अहाँ पवित्र रिश्ता बड़ा रहै छै चिकन छियै ने हाँ? अहाँके ई पहिले कह, खानदान चिकन देवर यऽ भौजाई ने। के कते पवित्र रिश्ता रहै छै उ रिश्ता के तू गंदगी फैला के बर्बाद करै छी से बर्बाद हम करै छी जवाब दऽ देने छियै माइयो के जवाब दऽ देने छियै बापो के जवाब दऽ देने छियै सबके दऽ इएह देने बात छियै दिहे पंचायती में हाँ? इएह बात हाँ, दिहे देबै इएह मर्रा हम ने देबै। सरकैतौ तऽ कथी देख ले, इएह मर्रा बात दिहे। छलकैतै ककरो मर्रा बाप रे हम बाप। छड़का हम देबै दुनिया के समझाइए दुनिया के दोषी दुनिया आई के हमरा घर में समझाउ। बेखा कथी करत कथी कर लेबै एगो हमरा सै पर मोन नहीं भरता बारह हाँ, गो नहीं मोन सै। भरलै, बारह आइ गो तोरा सै भक्त भरलियै। चुपचाप चलि हाँ जाओ 13 गो करबै अहाँ से कोनो मतलब यऽ देखै छियै कोन पंचायती वाला आबै छै तकरा हिच के लेबै बीच में बीचे से।